लाइक सब्सक्राइब करते। तुम लोग भी लाइक सब्सक्राइब कर रहा है यार। बद्दी उद्दी पहना हुआ है कि नहीं? हाँ? सबूत दिखाओ, बद्दी पहन। ए दुकाने खोलने छा तू बुआ। अमेजोन ऑर्डर लऽ कऽ आबि गेला। हमरा बुझाइए जे ई घड़ी हेतै। पुरना डिब्बा देलक है यौ। आरो तोरी के घड़ी तऽ नया छै, घड़ियो पुरान दऽ देलक है। देखैयोमे ठीके बुझा रहल है, कोनो बेसी खराब नहि छै, लेकिन जेहन देखायल रहै ने फोटोमे तेहन नहि छै। क्यों हैया नहि देलकै ईटा तऽ तू अपन ईटा रोडे पर से मैनेज कऽ लेले। चल हाँ, दही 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 दही, आब दही, आब दही, आब दही, आब दही, आब दही, काट काट और चढ़ो। दिना तऽ एगो नेता के गाड़ी नहि स्टार्ट होलै, अपना गाड़ी से स्टार्ट कऽ के देलियै। ई अखन ब्लैक और सिल्वर कलर छै, एकरा चेंज करेबै, गोल्डन करऽ के दे। 2 घंटा से ई खसा रहल छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। ऑनलाइन चीज सब लेबऽ पड़ै छै आब, कियाकि आसान रहै छै, कतहु जा कऽ लैसँ बढ़िआँ तऽ ऑनलाइन छै। ई दूटा चीज तऽ घरके, ई हमर अइ अमेजोन। चलू इधर जिमके छै लोहा बुझा गेल। दोसर हेतै कथी से पता नहि, बहुत बेसी ऑर्डर छै, बुझल नहि कथी एलैए। देखै छियै कथी छै एहिमे, खोलऽ पड़तै, देखा दिअ कथी छै। बड़ा टेप हार्ड मारल है। फोन लेलियै यऽ कियाकि वर्कआउटमे की होइ छलै, जिममे जे मोन होइ छलै से बजा दै छलै लोकसभ नॉइजके। सस्ता सुविधामे ठीक छै, ई हमरा बढ़िआँ बुझायल, कम पाइमे बढ़िआँ छै। देखियौ झोरा दऽ दै छै सब सङ्गे जे राखै लए। ई झोराके कोनो इस्तेमाल हेतै? हैया देखियौ कलर कनिक व्हाइट ब्लैक बहुत कॉमन छै, ताहि दुआरे ई भऽ गेल। आब साउंड एकर जेहन हुए, अगर कोइ गोटा नॉइजके यूज करै छी तऽ जरूर बतायब जे साउंड केहन छै। बाँकी हमहूँ देखै छी आब केहन छै। बाँकी केहन लागल कलर से बताउ। साउंड अहाँके काफी बढ़िआँ छै, मतलब जतेक एकर दाम छै ओहि हिसाबे 2500 रुपैआके हिसाबे साउंड खूब बढ़िआँ छै। हम एहिसँ पहिले बोट यूज करै छलहुँ हेँ, लेकिन ओहिसँ बढ़िआँ नॉइज, ओहिसँ बढ़िआँ बुझायल हमरा, काफी बढ़िआँ छै। फेर अहाँके ऑर्डर लऽ कऽ आबि गेला है। अखने देखेलहुँ हेँ ने, किछु ऑर्डर रिसीव केने रहियै, फेर किछु ऑर्डर आबि गेलै। देखै छियै वएह छथि रोड पर। कहने रहे एते टाटा कैंपस छै, कैंपसमे गाड़ी नहि लगेता, रोडे पर लगेता। ई सब अमेजोन ऑर्डर लऽ कऽ आबि गेला। भरि दिन सब चीजमे ओ टी पी लौ। अखने अमेजोन दऽ गेलै किछु देर पहिले, फेर अहाँ दऽ गेलहुँ हँ। हमरा बुझाइए जे ई घड़ी हेतै, तऽ चलू इहो देखबै छी कथी छै। हमरा हिसाबसँ एहिमे घड़ी हेतै। चलू आब खोलि कऽ देखै छी जे एहिमे छै कथी छै। ओना घड़िए हेतै, कन्फर्म छी, कियाकि हमही ऑर्डर केने छियै ने। आओर ई लास्ट ऑर्डर छलैए अखनका, जे आबैके रहै अखन से आबि गेलै। चलू पुरना डिब्बा देलक है यौ। आरो तोरी के घड़ी तऽ नया छै, घड़ियो पुरान दऽ देलक है। देख दिअ घड़ियो हमरा बुझाइ जे पुरान नहि दऽ देने हुए, जे देने हेतै देख लै छियै। पुरान दिअ नया दिअ, हमरा ई घड़ी नीक लागल रहै। आइ आउट ऑफ स्टॉक सेहो भऽ गेल रहै, ताहि दुआरे हमरा काफी नीक लागल रहै। अहाँसभ बतायब जे केहन लागैए। हम ओना पहिर कऽ देखै छियै एकरा। घड़ी नया छै। देखियौ ई जे रहै छै ने, ई नव हरदम चेक करब। ई अगर नहि लागल रहल तऽ बुझबै जे यूज्ड घड़ी दऽ देलक। ठीक छै। आओर फास्ट ट्रैक हमरा कनि बेसी नीक लागैए, स्पोर्टी रहै छै कनि। चलू आब एकरा खोलै छियै। आओर स्पोर्टी की मतलब कम रेंजमे 5-7 हजारमे बढ़िआँ घड़ी दऽ दै छै। देखैयोमे ठीके बुझा रहल अइ, कोनो बेसी खराब नहि छै, लेकिन जेहन देखायल रहै ने फोटोमे तेहन नहि छै। देखियौ फोटोमे कनि बेसिए सुन्दर देखाइ छै, ओतेक सुन्दर छै नहि। लेकिन चलू आब मङ्गा लेलियै तऽ ई 4-5 हजारके चीज वापस नहि कयल जाइ छै। ठीके छै। गाड़ी फँसि गेलैए ओतऽ। इम्हर की छै, एकटा गलती जे एखन कयल गेल छै से ई रोड जे छै ने ढलैयावला सामने, एकर साइडमे ने ओ माटि जे भरायल जाइ छै से नहि भरबेने छै, तऽ ट्रैक्टर फँसि गेलैए। जेना ई हमसभ अपन करबेने रहियै, देखियौ जेना एतऽ खाली छै ने, एतऽ करबा देलियै, ट्रैक्टर फँसल छै ओतऽ। देखै छियै भीड़ लागल छै, ओतहि जाके छै। टाट के तोड़लक से आइ देखियौ ने, पहिले मिट्टीकरण जे नहि एक एक सूत ओ तऽ ठीक किल्ली तऽ भीड़ गेलै, निकालियौ ने पहिले तऽ किल्ली, तऽ बाद मे बुझबै ने। हँ, अखन हैया देखियौ। मोटरसाइकिल जा सकै ने? नहि नहि जेतै, रह लागल 2-3 दिन तक रास्ता जाम, रास्ता जाम रहते। हाँ कनिक और मेन रोड पर जाए देते ने तऽ बेसी बढ़िया रहत। ट्रैक्टर ओकरा ओकरा काटि दिए उम्हर हैंडल के। बताओ कोन ड्राइवर छलियै या एतनी जगह छोड़लकै या साइकिलो नहि जा सकैया नीकसँ, साइकिल जा सकैया। देखियौ ट्रैक्टर के उतारि देलकै ढाला नीचा। बताओ हमरा अहिला हंसी लागैया सुता केना देलकै तऽ बचि गेलै कनी लए। हमर टाटो टूटि जेता कि ने, बचि गेलै। ओ छोड़ू ना, ईंटा लै छै तऽ से लोक सब बिगड़ै छै। पुरना ईंटा लऽ लही आ नवका दऽ दही। बैक अपने बैक भऽ जेतै। ढाला के कनी मुश्किल छै। जेसीबी मंगा उठा के थुथुन लगा एहि पर राखि देतै। नहि पुरना ईंटा लऽ कऽ नया ईंटा दऽ देतै। दऽ देबै हम ईंटा, ई नहि उएह दऽ कऽ भरतियो ईंटा लगा छै। क्यों हैया नहि मालिक से फरियाबऽ कतऽसँ हमरा ओहो पूछऽ पड़तै। हैया राजू छै, हैया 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 हमरा घर पर ईंटा छ नहि जे हमरा दोकान भऽ गेल। कए कनिके तऽ ईंटा देबऽ पड़तै, 4-5 टा 5-6 गो ईंटा लेबै, निकलि जेतै तकर बाद। कर छै ई वाला बदलि कऽ नया ईंटा। बेचारा के ईंटो नहि भेट रहल छै, बहुत असमंजस। हमारा 1500 ईंटा रहै। ई 1500 ईंटा एनी टाइम लागि कऽ 5 टा ईंटा कोइ नहि दऽ रहल छै। हैया यौ ई तऽ नहि चलि गेलखिन यौ, कहलियै तऽ माय गे घुमि कऽ आबऽ पड़तै। हैं एतऽ उतरि जाउ ने, एतऽ मसायल एतऽ हे कुदा दियौ सर ओतैसँ। हे टूटि जेतै बनर तऽ। की बात टूटि जेतै? टूटि छागर एकोटा नहि छै ने, खस्सी एकोटा नहि छै। आ उएह मारि फँसा लेलकै। देखियौ दुनू अलग अलग पार्टी के छै, कोनो दोसर के नेता छै। गेलहुँ एक दिन तऽ अहाँ भेटबे नहि केलहुँ। उखाड़ि कऽ ला इम्हर उम्हरसँ, ककरोसँ मांग नहि लगाबऽ तोहरमे आ नहि निकलतौ तकर बाद केहन मोन हेतौ से सोची पहिले। निकलि जेतौ ओहि सब लगबैया एकदम। लगाबऽ लगाबऽ आओर आनऽ पड़त, 4-5 टा चाही। जा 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 जा। देखियौ लगेलक है तोरमे ये, लेकिन उम्मीद हमरा कमे बुझा रहल छै जे निकलतै। जेसीबी आनऽ पड़तै काका यौ, चोंगा लऽ कऽ उठबऽ पड़तै जेसीबी के। ओकरा कोइ अथी नहि भेल, नहि देलक तऽ नहि देलकै ईंटा तऽ तू अपन ईंटा रोडे पर से मैनेज कऽ लेले। तू तेज आदमी छै, सदाइ छै ने। यादव छियै यौ, यादव छियै, सदा नहि छियै। हाँ, दिमाग लगा रहल छै। देखियौ भैया पूरा रास्ते बना देलही रे। अरे निकालि तऽ उठा कऽ लऽ कऽ चलि जइहे, सब निकालि देते। ओ पीछा तऽ देखऽ गेलै एंगल मिलबा। निकाल चल। हाँ दही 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 आब दही आब दही आब दही आब दही आब दही काट काट और चढ़ो आब दही कनिक और कनिक और जा दही उम्हरे बस जा दहक जा दे बुआ जा दे जा दे। निकलि गेलो निकलि गेलो निकलि गेलो सीधा कर। हाँ साहब आ ई 1500 ईंटा दऽ छै आदमी के एक दिन आत तऽ एगो नेता के गाड़ी नहि स्टार्ट होलै, अपना गाड़ी से स्टार्ट कऽ के देलियै। नहि तऽ से अपन अथी करे ईंटा जे कर लेलियै ने तऽ दियादी मारि फँसि जेतौ ने, तैं ईंटा दऽ दे। ई लए कऽ चलि जाउ ई सबटा के कतौ फेक दियै। बुझलियै कि मोबाइल में देखैत हेतै पढ़ना वाला प्रोग्राम। तहन की पुछियौ कियो सबटा ईंटा ई देखियौ ने केहन काज केलकै, ईंटा राखि देलकै से देखियौ ने, पहिले लऽ कऽ चलि गेलै ईंटा, ईंटा रहि गेलै ओहो लऽ कऽ चलि जाउ। अरे हमरा कहै छै कुन्नी तक नहि छोड़बै। बस एकरा आइ चेंज करवा देबै। ई कुछ नया सोचलियै यऽ तऽ करबैत रहै छी हम। खाली एकरा हम कहियो की भेलै बौआ, एकरा खाली कहियो चेंज नहीं करबै। आपका यूट्यूब पे लाइक सब्सक्राइब करते। तुम लोग भी लाइक सब्सक्राइब कर रहा है यार तोरी के डकैत से। आ ई भगत सिंह छथिन, एकरा कनि बढ़िया बनवा दै छियै। देखै छियै रुकू। रोजा कि बिना रोजा? हिंदू है हिंदू। तें ने पूछलियै रोजा बिना रोजा। कहाँ बद्धी उद्धी पहना हुआ है कि नहीं? हाँ? सबूत दिखाओ बद्धी पहन। ए दुकाने खोलने छा तू बुआ। चला तुम कल नहीं 2-3 दिन बाद तुम भी यूट्यूब पे दिखेगा। यादव है यही आलोक भाई को चिनते हैं ना, आलोक भाई को पान मेरा ही दिया है। के आलोक भाई हमरा पान खुआबै छै? यस लाइक सब्सक्राइब रोज मारते रहते हैं। एकरा पट्टी नहीं देखो एहन एहन आदमी छै, कहलियै एकरा कनि बॉर्डर मारै लए, उखाड़े देलकै भगत सिंह जी। बताउ, पहिल दिन ई छलै ने भैया एकर करै छलै। देखै छियै आब उम्मीद तऽ एकरासँ हमरा बेसी नहि है, तैयो जएह कऽ दिअ, उम्मीद हमरा बहुत बेसी एकरासँ नहि रहलै। आब ई खाली नीकसँ निकालिअ, एकरो नहि गड़बड़ा दिअ। हँ, ई बढ़िआँसँ निकालिअ। गोदना गोदै छै इएह वला चीज अहाँके, एकरा गोदि रहल छै। बहुत बारीक काज रहै छै ई सब। अहाँ सबके खाली देखल भेट जाइए जे बाप बहुत सुन्दर लगै छै, लेकिन एहिके पाछू बहुत मेहनत छै। लेकिन मेहनत छै तऽ पाइयो होइ छै, ई नहि जे बिना पाइएके मेहनत छै। जे छै ई सब अहाँके कनि मनि डॉक्टरे भेल, गाँव घरमे कम्पाउंडर नहि रहै, टाका ताका दऽ देत, सएह भेल। इहो सब ई सब काज कऽ सकैए, पट्टी लगै छै ने। हँ, मेहनत कऽ सकैए। एकरा नहि खाली गड़बड़ा दिहक बौआ। हे सुलटा छै, कते छोट कऽ देली रे? हँ, तऽ छोट हेतै तऽ बॉर्डर बनबेबो, पहिले कहि दै छियौ बौआ। टेढ़ करै छै। उल्टा लग रहा है। नहीं नहीं, वही ना लगते, वो टेप उखड़ेगा तो सीधा हो जाएगा। उसको अपने हिसाब से करने दो, तुम तो और कंफ्यूज कर देगा उसको। ठीक है ना, देखिए तो। ठीक है, हमरा उचिते बुझा रहल है, तू देख लह। नहीं, इस सीधा हो जाना तो सही नहीं लगेगा, तो कहीं टेढ़ा रहेगा ना। हाँ, ठीक है, तुम कर लो ना, तुमको जो ठीक लग रहा हो, तुमको जैसे ठीक लगे वही ठीक है। एहन जे डॉक्टर रहते, ऑपरेशन करे काल में कहते कतऽ चीरू तऽ भऽ गेलै, खत्मे छै कहानी, मरिए जेतै पेशेंट। उखाड़ा उखाड़ा। शेर बुझाइते नहि छै, शेर बुझि कऽ ई सुगर लगैया देखैमे। हँ हे हे, दोस्त, उखाड़ा उखाड़ा, फेर लगाबऽ लेटो होइ छै, उखाड़ा जल्दी। ई अखन ब्लैक और सिल्वर कलर छै, एकरा चेंज करेबै, गोल्डन करऽ के छै, ब्लैक और गोल्ड ओही टाइप में भेटला है ने, बुझा गेल हमरा। ये तो नहीं मिल रहा है, फोटो भी डालने लगे। चलो चलो। छोड़ दो दाब के, यहाँ पकड़ो ना दाब के। देखै छियै, आइ मेहनत एकरा सबके करवा रहल छै। जे हमर करै छै से बड़का भाय छैहे नहि। आब एकरा से देखै छियै, नया डॉक्टरसँ ऑपरेशन करेबै तऽ कनि तऽ दिक्कत हेबे करत। कान ही जेना बनबै छै। टकला करै छै। भऽ गेलै आब। दू बेर प्लान फेल भऽ गेलै, तेसर बेरमे अहाँके हम गोल्डन प्लेट बनबेलियै यऽ। देखियौ की होइ छै। एक तरह आरामसँ भऽ जाइ छै, एकर बाद अहाँके मेहनत लागै छै। छेद करऽ पड़ै छै, पुरनका वाला हैया छै, ई जतऽ जतऽ छेद छलैया ओतऽ ओकरो करऽ पड़तै। चमक रहा है। हँ, ई पहिलेसँ बढ़िआँ छै। 2 घंटासँ ई खसा रहल छै। पैक हो गोल्डन शीशे से ही है। शेरवला बनेलियै, लेकिन ओ उचित नहि बुझेलै, तऽ आब बस ई भऽ जाइ छै। आ लेटो काफी भऽ गेलै। नहि, ओ 10 बजेवला छै, विलम्ब बेसी भऽ गेल, पूरा दुकान तुकान बन्द भऽ गेल। ई दोसर सेल्फ मेड के लोगो छै, ओहियो कात सेल्फे मेड छै। आब ओ ओना बेसी भड़कदार लगै छै, आब एकर देखै छै। देखियौ, ई शानदार लागि रहल छै, ओहियो वाला से बढ़िया हमरा बुझा रहल छै। ई तगड़ा लग रहा है, मन खुश कर दिया।